माथा सब धीपल दे हाथ कते धीपल गए गए बुखार से अब तब भेली चौरी। मागे दवाई नहीं लेली, अब बड़े जोर से भूखो लागल। के कतऽ से दवाई लेती हम कीन कऽ आ कतऽ से कुछो खाओ के सामान ला के देती तोरा? डोबे नहीं देलकै महाजन। काम कर लेती हो ना दिलकुआ। महाजन कहियो कर नहीं देबो डुबा कौड़ी। अपने सबके किस्मत पर पहाड़ टूट पड़ल, पता नहीं भगवान कौन जन्म के पाप है जन्म में हमरा भोगबी। अब दिन रात कटला के बाद हाथ पर 2 रुपया नहीं रही। अब नहीं नहीं कानना, देखी ना, छुए ना हमर माथा, ठंडा भेल जाए हल्का हल्का गे, देखी ना। नहीं कानना। का बात बुझै छी बेटी? नहीं कानना, सब कानना। बुझै छै कि हमरा माय डुबा कौड़ी नहीं, ताहि दुआरे बहाना बनबै छै। नहीं मैं ठीक है ना कहै छी। कथी भेलै तोरा सबके? आँय, कथी भेलै गे? अहाँके कोन मतलब बाबा, घर में कथी होई या नहीं होई से? ए, सही सही बोलबे कि नहीं बोलबे? कथी भेलै बता रे के? हे खबरदार जे हमरा बेटी पर हाथ उठैली अहाँ, तऽ जेहने अपने नसेरी गजेरी हेबा तेहने हमरा बेटी के बुझिया। ए, कथी बदले है तोरे बेटी? हाउ चिनी चिकनी चिनी हमरा तू थुथना हम तोड़ देबौ। बाबू कहला माय पर पिताई छो? आय ठीक है तो कही हम माय ओते जे नशा पानी कर छो तोरा अपने शरीर खराब होतो ने। चुप, छोटी मुंह और बड़ी बात। आई के आई के छोरी मारबू एक चमेटा के। ये, दिमाग ना हबा, कते नशा कले छी जे दिमाग में कुछ घुसबे नहीं कहि करैया। दे छु मौगी, तू एकरा बिगाड़े के लाग चक्कर में लाग गेल छे, बुझले कि नहीं? तू अपना जगह से एकरा बनावे के कोशिश कैले तो चिन्ह ले हमरा किया ना आगलो छियै। तऽ यहूं के कहि दै छी, एना बेरी बेरी नशा पानी कऽ के घर में नहीं आबल करू। कथी बजे है तो? कथी बजे है तो? सर लात के देवता हाथ से नहीं मांगते से के एको रति चिंता हबा जे यहाँ बेटी के कते मन खराब हो जे दवाई ला के ओकरा देबी घर में पिए लागी से? काय कुछ हो काय? ठीक है दाई, ठीक है दाई मन। हाँ ठीक है मन है। अहाँ की जाने गेली ककरो दर्द? दिन भर त नशा में डूबल रहे छी, कने ओहि मौगी के चेरली, कने ओहि चौरी में गेली, ओहि के अलावा अहाँके सुझाव। चुप रह, बाजे लागी तो पैसे रह जाए। ए चल गए, खाना बनल गए? खाना बन लुआ? नहीं है, चाउर नहीं है। चाउर नहीं है? पैसा लाओ तो चाउर लके अबै छी। ए पैसा लाओ, चाउर ले जाइ छी। आइए कतऽ से पैसा आता है? घर में पैसा रहते तो चाउर हम कीन के नहीं ला सके चलिए। काम करे गेल छले त काम करे वाला पैसा नहीं दे तोरा? फ्री में काम कर छी तो? अहाँके देह में नहीं नहीं, तू अगर बाऊ छी ते पैसा फ्री में काम करे छी तो। दिमाग हवा कि नहीं हवा? जेना अपने बुझे छे तेने हमरा समझे छे अहाँ। देख मौगी, बर बजे छे, चुपचाप जता काम करे छे ओहे से पैसा लगैया। नहीं देब। नहीं देबी तो? नहीं देब। आइ गेला से पानी करे लागी। गई मतारी के पेटी के चाबी कहाँ लकिया? चाबी कहाँ के? देख चल बड़ देख बे तो। नहीं छी देखलो। नहीं छी देख ले तो। नहीं। ए करे चाबी। ना है। चाबी ना है? नहीं डाला करी घर में। बर बजे छे तू, बर जिद करवा ले ले, बर खुशामद करवा ले ले, पांग देबो हम दुनू के पांग देबो। ए चल गई ओकरा जका जे बनले पांग देबो तोरा। सब सामान हेरा दियो की नाम है तो चल। देखिता केहन भऽ गेलै कोरी वास्ते नहीं जाए, जबी तभी रहे नशे में डूबल। हम समझ में पड़ल अब नहीं पड़ल, कुछ नहीं समझ में अबैया। एना करते बेटी, चल तो दवाई दुकान में उधारी लिया देबू ओकरा से दवाई, तू चल तो। ये नहीं छै घर में? हाँ। ए घरे में छियै? तो कथी करती अकेले में से पड़ल छली। ये ओ उछलनपुर वाले नहीं एलियै काम करे? उछानरपुर वाली एक नंबर के खत्म है, चोरनी है वो। कथी? चोरनिया कहै छी, नहीं सुनै छी? चोरनिया? ये जे से अकेला बजै छी आय? देखियो भले उ गरीब है, ओकरा कोनो चीज के उपाय नहीं, ओकर घर वाला बदमाश है, लेकिन उ चोरी उरी नहीं करे वाला है, हम ओकरा जानै छी एकदम नीक से। ए ओकरा पर विश्वास है, अपना घर वाला पर नहीं। ये तेहन बात नहीं है, ओकरा हम आइ तक लोग कोनो गलत चीज करैत नहीं देखलियै, तऽ केना विश्वास करियै? हम देखलियै अचरा में ना कुछ नुका के लके जाय छले, या ओकरा टोक देली ना बुझाई, ओहि दुआरे नहीं आबै है। ये उ अते दिन से अपना घरे काम करी है, लेकिन हम आइ तक ले ओकरा आइया से एकटा सुइयो उठा के नहीं देखलियै ल जाइत। हम ओकरा वही दुआरे जँचबो केलियै, कते दिन सिरमा तर में ढौआ धऽ दैत रहै छलियै आ कहै छलियै जाउ बिछान कऽ देबै, आ ढौआ जेहने के तेहने रहै छलैया। आ आइ उ कथी एहन चोरा कऽ लऽ जायके प्लान में छलैया? हे हमर नाम के ला लेबो मौगी सबके चक्कर में? 10 गो लोग के चूल्हा जरिए हमरा चलते लोग सुनते जे हाँ ई मौगी सबके बात एना चोरी चकारी वाला ई सब बात में लागल रहे छै, तो हमर इज्जत कथी रह जेतै? नहीं किनका मतलब मिलाइया के कहती ओकरा, नहीं तो दोसर दिन फेर कुछ उठा के लऽ जेती तब। ए छोड़ दू ओकरा, छोड़ दू। उछनरपुर वाली जगह चार चार गो नौकर अहाँ के आगे पाछे रख दे। ये उछनरपुर वाली जगह 4 गो तऽ आनि देबै, लेकिन ओकरा जकाँ ईमानदार कोई नहीं रहतै, हमरा तऽ विश्वास है। वो कते नीक छलैया। गरीब के ईमानदारी से है ना मिनट में पैसा देखते बदल जाइ छै। अहाँ टेंशन नहीं लू ना, हम छी ना सब संभाल लेब। देखू अहाँ करब ना। केना एना उ कऽ सकै है? हमरा लग तऽ कते नीक रहै छलैया, आ हमरा नैहरा जाइते मात्र चोरे कयने होतै, हमरा तऽ नहि विश्वास होइया। आ सुन, जे जे समय पर कहलको गोटी दवाई खाइ लागी से खई है। हम घरियो नहीं रहबो तो तू अपन टाइम पर दवाई कुछो खा के खाइए ली है। आ देखली ही कथी कहलको डॉक्टर साहब जे दोकान दौरी पर के चीज सब खा लै है, तो हम पूछे छियो कोन जरूरी है दोकान पर के चीज खाइए के? हमरा 10 रुपया छलैया तऽ 2 दिन 3 दिन मात्रे खैली, चाउर नहि छलू। हम कोनो न कोनो उपाय लगेबे करती ना। आ देखली बा जे 2 रुपया के चीज खैलक न 2 दिन आ मन खराब भऽ गेलौ कते। चल आ रौदो में नहीं कतौ बुआई है, आ बाप जे कुछो कहतू ना तो मुँह पर जवाब दिहे, नहीं टेरैहे तू। ए सोनापुर वाली सुनू ना, ए ए अपन दहाड़ी वाला पैसा ला लू ना। चल काका ढौआ दै हौ। चल ना, जितने कछु उतने कर ना। ए, रुको ना, ढौआ नहीं लेबी? चल ए ला लू ना पैसा अपन। भाग ना, कहिया तक भगबे? पेट के आग बहुत बड़का आग होई। जहिया भूख से पेट जरतो ना, ओहि दिन तू आके हमरे गोड़ पर गिरबे, तब देखबे कि तू कतऽ जाइ छी। भात निहिट गेलियै आ कजली जे अयतै तऽ भूखाइले रहतै। जल्दी जल्दी बना दै छियै, नहीं तऽ बेसी भूख लागि जेतै तऽ ओहू लागी उ बजऽ लगतै हमरे पर। हाँ प्याज काटला सब सजाव लगत रही। एहि तरकारी सब में प्याज कैला दियाई है, नहीं दियती तऽ नहीं होतै, मारि काटऽ पड़ी से आँखि में लग के टाइम भऽ गेलै। आ चा चलि एलियै। कथी करै छी भौजी? ये देखियौ ना, हमर भाई जे आयल छलै ने, अहाँ ला भात छलै से दऽ देलियै, अब भाते नहि रहि गेली अहाँ लागी, तऽ ई तरकारी बना दै छी आ मुरही जरे खा लेब। अहाँके भाई आयल छली भौजी? केना अते अते से देख छी जेना बुझाइ कि पति देव जे छल। हमरा से भेटो नहीं कैलक। हाँ चल चल गेली भौजी। ये काम छलैया तऽ चलि गेली, कहलक कि दीदी हम जाइ छियौ, दोसर दिन एबी ने तऽ काजल सब मिल लेबै, से कहलक। ओ बात सब छोड़ू भौजी, कली भैया फोन कैले छलक? नहीं नहीं छल फोन कैले, राते के फोन कैले, कोनो काम छल से? हाँ अब एग्जाम आवे वाला है ना। हाँ। तो कॉलेज में सर कहले छले कि फीस लेकर आवे लागी। ए ई बात आ ये यहाँ के कॉलेज में तो एखन साल पर पैसा दै छलैया, तो केना परीक्षा के पैसा भी ता मांग लेलका? साल में छोड़ू भौजी, एग्जाम अभी ना तो देवे पड़ी पैसा, 3 महीना पर 3 महीना पे बुझावे पड़ी है। ई बात जाइ छी कहऽ लागी भैया के, भैया लग होत तऽ पठाइए देत, आ नहीं होत तऽ नहीं पठाय, तऽ हम दऽ देब अपना लग से। ई फीसे दिया से नहीं, हमर उ कॉलेज के ड्रेस नहीं आवा से फाट गेल है, लिए पड़तै, ओहू में 5-7 हजार रुपया लागत। गे माय गे, ये अब एक बेर अहाँ कंठ पर चढ़ि जेबी से तऽ नहीं होत। भैया के अहाँ के कते कमाई है हब, जते कमाई है से सब तऽ पठाइए दै आ सब अहीं में लगि जाइ है। हमर बात मानू कजली, एगो बात कहै छी, अहाँ पढ़ाई छोड़ि दियौ, नहीं जाउ पढ़। केना पढ़ाई छोड़ दियै? अहाँ के नहीं बुझल हवा कि पढ़ाई सबसे बड़का ताकत होइ छै। ये हम बुझै छियै, ओते बात हमरा अपनो पता है कि पढ़ाई सबसे बड़का ताकत होय, लेकिन देखी ने छियै अपना घर के कते हालत खराब है आ तेहने गांव के स्थिति केहन खराब है। आजकल के बच्चा सबके नकने का पोटा नहीं सूखल रही है आ वो गांजा भांग पी वो मारा गांजा सिगरेट सब में लागल रही है। हमरा बड़ डर लगत रही है जे अहाँ बाहर जाइ छी आ ओना कोनो तऽ अहाँके भैया हम कथी मुँह देखेबै? अहाँके भैया तऽ हमरा भरोसे अहाँके छोड़ि कऽ गेल हन, ओहि लागी हमरा बड़ डर लगे। या तऽ अहाँके भैया के फोन करै छियै, अहाँ दिया कहै छी हॉस्टले में धऽ दिए लागी, ओहि अने नीकसँ पढ़ब रहब, ई गाँव में नहि रहू अहाँ, हमरा ई गाँव से बड़ डर लगे हब। आइए भौजी, अहाँके हम इतना कमजोर लगै छी कि कोनो गछ पीबा दर पीबा के चक्कर में अपन लाइफ बर्बाद करबै? इतना कमजोर नहीं छी हम। हम अपन बाप भाई मतारी खाइ छी, कला हम केकरो कुछो करबै? ये हम अहाँके से नहि कहलियै, अहाँ तऽ गलते सोचि लेलियै। हमर मन नहि कि अहाँ पढ़ाइ छोड़ि दी, लेकिन देखलियै ओहि दिन हमरा साथ केहन घटना भेल छलै। अगर जे हमरा कुछो भऽ जेतै तऽ यहाँ सब मुँह देखबऽ के लायक रहितियै यहाँ दुनू भाई बहिन? आइ से कहियौ तऽ हमहूँ चाहै छी कि अहाँ पढ़ि लिख लू, अहाँ कुछ बनू, तब ने निमन घर में बियाह जे भऽ जाय तब ने हमरो सबके गाँव में नाम रहतै कि मतार बाप नहि छल लेकिन भाई भौजाई मिल कऽ कते नीकसँ बियाह शादी करा देलकै। ठीक है भौजी, जे कहली से हम बुझ गेली। जल्दी जल्दी नाश्ता बना दो, हमरा ट्यूशन जाय पड़तै आ साँझ में हम अपने भैया से बात कर लेबै।